बाप रे बाप, करवा चौथ के ओरियाबैत ओरियाबैत हमरा पता नहि पड़ै छै। ठकुआ पिरुकिया तऽ छानि लेलियै, सब चीज तोरिया लेलियै, लेकिन आब कथी करियै? सुनू ने। अथी। आब कतऽ अहाँ चलि देलियै? अथी कहलहुँ, कनी आबै छी दोस्त महीष से चौक पर से भेंट केने। बाप रे बाप, यो चौक पर अहाँके आइ के दिन जेनाइ जरूरी यऽ? दौ की करब, भरि दिन तऽ अहींके आगे पाछे करै छलहुँ, सामान सब ओरियाबै पोरियाबै छलहुँ हन। सुनू ने। हँ। कतौ आइ नहि अहाँके जाइके यऽ, घरमे अहाँ चुपचाप आइ रहू। अहाँके पता नहि भरि दिन करबा तऽ चौथ घरेमे छलहुँ हन ये, आब दोस्त महीष छै, आब चौक पर बोलेलकै तऽ नहि जेबै से कहू? हाँ हाँ, जाओ, जा कऽ पौरके जा कऽ पी कऽ ओंघरायल रहम 10 बजे राति तक। नहि, अबरी नहि ओंघरेबै, अबरी नहि ओंघरेबै हम। सुन लिअ, जाइ छी हाँ। तऽ जाओ, लेकिन जल्दी यहाँ आयब, कियाकि हमरा लहाय सोनाय के ये दोसर कपड़ा लत्ता पहिरब, पूजा पाठ करबै ना फेर। हम गेलहुँ। हाँ। आ बस दोस्त महीष से भेंट करबै हाँ आ चलि अयबै, अबरी की पा नहि करबै सएह ने? हाँ, जाओ। ठीक छै। कतऽ छोटकी हमर ननैद रहि गेलै? दाइ ये। हाँ। हे ना। के? कहली कि से जाओ ने, दूगो फूल आर तोड़ कऽ लऽ ने, जाइ छी हम सब चीज ओरियेबै, थरिया आर महक नहि ओरियेलियै हन। साँझमे भैया के देखबै ने मुँह चालन में। आइ करवा चौथ छी। देखी, जेना लागै छै कि अखनी सुति कहाँ उठलियै हन। नहि, हम नहि जानै छलियै ने। नहि। अच्छा, ठीक छै, हम फूल आर आनि दै छी, सब चीज ओरिया दै छी, अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ निफिकिर भऽ कऽ आ करू। सुनू ने। हम्म। आइ भिनसर से अहाँ किछु खाना नहि खेलियै हन, ने पानि पिलियै हन, की ये तबियत आर खराब ये की? केना कऽ कहियै जे हमहूँ करवा चौथ कयने छी, हम अपना दुल्हा लए चोरा कऽ हम बियाह कयने छी। हाँ भाभी, मतलब हम तऽ खाना खैलहुँ। ओ, खा लेलियै? हाँ, भनसिया भनसा वाला घर में जाकऽ हम सब्जी रोटी खा लेलहुँ, हमरा भूख से रहल नहि जाइ छल। देखी। तें लऽ कऽ हम खाना खा हम नहि लेलहुँ। देखलियनि तऽ कहलियै भिनसर से हम तऽ ठकुआ पुरुकिया के पीछे लागल रहियै, पूजा पाठ के पीछे। हाँ, तऽ हम अहाँ किया नहि बनेलहुँ खेलियै? खाना, हम खाना खा कऽ टंच छी। हाँ। हाँ, अच्छा। जाओ, हम लऽ कऽ लेने आउ। आबै छी। जाओ, हम जाइ छी घरमे थारी तारी सजबै लए। हाँ हाँ, हम तऽ भौजीके फूल लए कहि देलियै आ हम तऽ झूठ बोललियै जे हम खाना खा लेलियै। हम तऽ भौजीके ई नहि कहलियै जे भौजी यै, हमहूँ करवा चौथ कयने छियै, अहाँ भैया लए कयने छियै तऽ हमहूँ अपना सैया लए कयने छियै। हम फूल ढूँढलियै, हमरा फूल नहि मिललै। एक मिनट, हम पहिले ओकरासँ बतिया लै छियै, तकर बाद हम जयबै। आर एक मिनट फोन लगा लै छियै, की छै हुनका बोला लेबै पछुआतिमे आ हमहूँ पहिले जाकऽ भौजीके उठैसँ पहिले करवा चौथ सब चीज कऽ लेबै, आनि कऽ सब चीजके राखि देबै। एक मिनट, हम कॉल कऽ लै छियै। हेलो, हँ यौ, अहाँ कहाँ छियै? घर पर। ओ हे यौ, एनी सुनू ने। हाँ। हम की कहू, हम चोरा कऽ फोन कयलहुँ हन। हम्मी आइ हमर भाभी ने करवा चौथ कऽ रहल छै, तऽ हमहूँ सोचलियै कि जे हमहूँ भूखल छी, बुझलियै? अहाँ पिछलावला घर जे यऽ पछुआइत, ततऽ आबि जायब आ आरामसँ हम केलाबाड़ी छै ने, ओतऽ आबि जायब, आरामसँ हम हल हल कऽ करवा चौथ कऽ लेब अहाँके आ की कहै छै, हल हल कऽ सामान आर राखि देबै आ तकर बाद की कहै छै, अहाँ चलि जायब से, बुझलियै? हँ, नहि तऽ नहि बुझि बुझै छियै, हमर भौजी एहन छै ने जे हमरा तऽ जियऽ नहि देतै। अगर जानि जेतै जे हम करवा चौथ कयने छी तऽ बुझि लेबै, हमरा मरल चौठ कऽ देतै हमर भौजाइ। तेँ लऽ कऽ अहाँ चोरा कऽ आउ, जल्दी आयब। ठीक आ छै, आबै टाइम छी। पर पहुँच जायब। ठीक छै, ठीक छै। बुझलियै ने? बुझलियै, आ आबि हँ, रहल छी। आ एगो बात आओर सुनि लिअ। हाँ। हमही फोन करब तमहिए करब, अहाँ नहि फोन करबै, नहि तऽ हमर सत्यानाश भऽ जेतै। ठीक छै। बुझलियै? ठीक। टाइम पर आबि जायब। ठीक छै, हम चलि देरी नहि करबै, तैयार भऽ कऽ रहब। ठीक छै। ठीक छै का, हम जाइ छी। हमरा भौजी ओहो तऽ मौका ताकि कऽ हम फोन केलहुँ। फूल नहि हमरा मिलै छै, कारण हम फूलके बहाने एलियै। भौजी कहलकै फूल आनि देल, हम फूल आनि देलियै। समझि गेलियै ने? बुझि गेलियै। ठीक छै, हम रखै छी। ठीक छै, राखू। भूलबै नहि आ कुछो खैबै नहि अहूँ। नहि भूलबै, अहाँ लए हम केना खा लेबै? बाप रे बाप, बिना अहाँके खिलेने हम केना खेबै? हँ, तऽ सएह कहि देलहुँ ने, हम जाइ छी की। ठीक छै, ठीक। ठीक छै, आ कोइ देखै नहि केनहु। ठीक छै। ठीक। भौजी यै, भौजी। हाँ। हैया लिअ, फूल आनि देलहुँ। फूल आनि देलियै? हँ, कहाँ छियै? देखी, तैयार होइ छियै यै। ओ। देखियौ, करबा चौथ करबै। अहाँके भैया ई लहंगा हमरा बियाहमे देने छलखिन ने, आँय, तऽ अजुका दिन बिहौती साड़ी पहिन कऽ या लहंगा, बियाह वाला सामान पहिन कऽ ने लोक पूजा पाठ करै छै, तेँ दुआरे कनि चैन घीचू तऽ देखी। ई फूल लिअ ने। लौ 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 लौ, चलि एलियै लऽ कऽ। हँ। देखियौ ने, अखन तक अहाँके भैया नहि एलखिन हँ। आँय, आ लागैया? नहि, चैन नहि लागैया। छोड़ि दियौ, मोटा गेलियै ने, बियाहमे रहियै दू बार पातर। हँ। आ मोटा गेलियै ने, खसू तऽ। कहलहुँ की हाँ। कुछ बजलिए? नहीं नहीं, हम कहले हमर हो जाए आइ बड़ा क्यूट लागे छै, आइ तऽ हमर भैया हाँ। मरि पर। ये ये हे हमरा मुंह कान पर तऽ अहाँके भैया फिदा रहिया भेल। हम थरिया नेना ने घर से, थरिया नेना ने पेन लेली सब नहीं चीज। नहीं, हम फूल आ थरिया राखि दै छी। नहीं नेना थरिया। अहाँ तैयार हो। देखिए थरिया लाओ ने, एने देखै छियै ओहिमे की सब ओरियलियै से की सब छुटलै से। आ देखियौ चूड़ी लेनाइए भूलि गेलियै, गेलियै। हाँ, सब चीज तऽ ओरिया लेलियै। आ पानि हेतै, पानि ओरियाउ। बाप रे बाप, हरदम लगै छै पित्ती हमर ननैद जेनाकि अहुरिया कटैत रहै छै। जेनाकि अपना जहिया सिंह हेतै तऽ लट लट करतै, छट छट करतै। हमरा जे देखलक तऽ बाप रे बाप, कहै नहि छै। हे लिअ। देखियौ देखियौ, सबके पहिले भिजा दियौ। हम निकाला भिजा। आ गिलास कहाँ छै? जल्दी लाउ। एहिमे कलश पड़तै, ओ गिलास में जल रहतै। अहाँ और लहंगा पहन लिअ ने, तब हमरा तबाह कऽ दिअ। देखियौ सुनियौ, ई जल लऽ कऽ अहाँके भैया हमरा व्रत तोड़ैथिन, आ ई पानि लऽ कऽ ई जल जे भेलै कलश भेलै, ई भगवान के अथी हेतै, अहाँ भैया के पूजा कयल जेतै। तब एहि दीप धऽ कऽ एहिपर चलनी पर तऽ मुँह देखबै, आरती उतारबै, चंदन करबै, फूल चढ़ेबै, ई सब व्यवस्था भऽ गेल, बुझलियै? आ ओन्ने तुलसी पूजा जे करबै, सूर्य पूजा, ताहि लए प्रसादी तरसादी सब काटि कऽ रखने छियै अलग। तऽ आब लहंगा हम पेन्ह लेलियै ने, जाइ छी कनि टीका तीका हम लगा लै छी। ठीक छै, बुझलियै? अहाँ तैयार भऽ जाउ, हम एकरा राखि दै छी। जाउ एकरा राखू, हम तब तक तैयार बढ़िआँ से होइ छी आ पूजा आर जाइ छी ओन्ने सूरज भगवान आरके कऽ लै लए, ठीक ने? तब भैया के चालन से मुँह देख। अहाँ कतहु नहि जेबै तखन रहबै हमरा संग। अच्छा ठीक छै। ठीक छै, हम सेल्फी खींचबै। हमर भाभी तऽ गेलै तैयार होय लए, आब हम फोन कऽ लै छियै। की भेलै यौ? की कहियै, ओ एक घंटासँ सजतै सवरतै आ हम तऽ पूजा कऽ कऽ चलि अयबै। थरिया प्लेट लऽ कऽ जाइ छी, पहिले हम फोन कऽ लै छियै ओकरा। हेलो। हँ, कतऽ छियै? ओतै छियै जे जगह कहलियै ताहि जगह। ठीक छै, जल्दी आउ, हम आबि रहल छी। अरे हम आयल छी, अहाँ आउ ने। ठीक ठीक ठीक, राखू। आबि गेलियै? रुकू एक मिनट, थारी पकड़ू ने जल्दी। पहिले अहाँके चन्दन कऽ दै छी, बुझलियै ने? जल्दी जल्दी करू। हम तऽ अपना पिया जी के चेहरा ए चालनि में देखै छियै। की यौ, अहाँ कनि मुस्काइयो ने। ओ, रुकू, रुकू, रुकू। जल्दी करू जल्दी, एकरा एकरा करू। हमरा आशीर्वाद दियौ ने। खूब नीके रहू, खूब नीके रहू। लिअ लिअ, जल्दी पकड़ू। अरे सुनू ने, हमरा तनी हलिया ई पिया दिया। भऽ गेल? भऽ गेल। बाप रे बाप, हम नहि जानै छलहुँ अहाँ एहन छियै। एगो बात जानै छियै? हँ। हमर भाभी देखियौ, भाभी तऽ हमर सजै सबरे लागल रहै आ हम ता बेरमे ई सब लऽ कऽ हम पहिले हम अपना ओ अपना सैया जीके देखतै तऽ हमहूँ अपना पिया जीके देखाबै छियै, तब बुझलियै? तऽ ठीक छै। हाँ, कना आ चोरा कऽ कल हमरा भाभीके की पता, हम तऽ चोरोका बियाह देखै छियै। हैया हैया सिन्दूर कयने छी ने? हँ, तऽ ये अहाँ ओहि दिना केलहुँ से अहाँ केनहे छियै एखन तक? हँ, हम तऽ ककरो जानैए नहि दै छियै, जानै अच्छा छियै? दिया कहाँ बुता लिअ जल्दीसँ। दिया बिता लो। हँ, बुता लिअ, बुता लिअ। तऽ कहत जे अहाँके भाभी जे जेहन अहाँके चंड भाभी यऽ जे बहुत हरामी छै, मत एकरा पूछू। बुता दियौ ठीकसँ। भिनसर से जानै छियै ओ सजैए सबरे में लागल छै कना, आ हमरा कहियो एखन उ कऽ दिअ, हमरा उ अच्छा कऽ दिअ। आब अहाँ जाउ आ जल्दी से आराम से खा लिअ, ज्यादा देर भूखल नहि रहब। अच्छा अच्छा। ठीक ने? ठीक ठीक हम छै, जाइ जाउ छी। जाउ जाउ जाउ। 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 कतऽ छियै यै शनिचरी? आ देखो यौ। हाँ। देखै मे थरिया ताकै छियै हम तखन से जे सजलियै से कतऽ आब अहाँ तकैत रहू थरिया। आ दाइ कतऽ चलि गेलै पता नहि। हैया ये भाभी, हम अगरबत्ती जलावे लगल लो। देख छियै आ देखियौ। सब सामान लऽ कऽ काल्हि चलि गेलियै हाँ अगरबत्ती तो जलबै सब हो तो तुलसी में रख के हम अगरबत्ती जला के अइलहुँ। देखियौ देखियौ, आ हम सौंसे दुनिया थरिया के तकने फिरै छलियै। ओ हैं? रुकू ने कनि, दिया बारू तऽ एने आउ, एने आउ, दिया बारू, बारू बारू। हम तो साला देखियौ। हे, एहिमे की सलाइ कहाँ छै? तऽ लाबऽ ने सलाइ। एने सुनू, तुलसी लगन सलाइ। दिमाग के लागै छै जेनाकि जे नहि हाफ प्लेट रहै छै तेना। हैया हैया, मिल गेल। सलाइ छोड़लक कतौ, अथी छोड़लक कतौ। देखियौ, हँ, झरका देब, झरका देब। नहि ये भाभी, हम दीप जलाबै छलियै। यौ, आउ ने, कतऽ चलि गेलियै? जल्दी करू ने, हमरा खड़ा नहि भेल जाइया, बुलि कहलहुँ हन से जल्दी करू। कनि मुँह चिकन रहतै तऽ आओर की नहि कर कमाइ कर ले गेल। आरती उतारि लिअ। अहाँ चिकन छी तऽ अहाँके से खूब मानत। रह दियौ, जेहने छी तेहने हमर से मानै छै। कहली की हाँ। से ई धरू ने। हम ही धरियै? जा, हाँ। जा, अच्छा ठीक नहीं छै। नहीं, ल लो ल। लो, हम ही धरै छी। हाँ। कोई बात नहीं। हम तो अपना पिया जी के रूप में देखेला श्री राम के, सीता बन के पूजला रोज चरनिया, माला जपी हुनके नाम के हो, सीता बन के पूजिला रोज चरनिया, माला जपी हुनके नाम के। सुनू ने। हाँ। सब साल करवा चौथ करै छियै। हाँ। कहै छियै, हे करवा मैया, हमरा पति के लंबा आयु दिह। हर पत्नी करवा चौथ के व्रत रखै छै अपना पति के लंबा आयु के लेल, आ रखै के भी चाही की? चाही, हाँ हाँ। सब पाबनि तऽ जेना लोक हमरा करै लए अहाँ रखै छियै। तऽ हम हर साल रखै छियै। आँय? सुनू ने। हाँ। ई धरू ने। अच्छा, लाउ ने, की हेतै? ई पकड़ू। हाँ। हाँ। ला, ई पानी हमरा पियाउ ने। अच्छा, ई पानी अहाँके पिलाइए ने? हाँ। यौ। हाँ। भऽ गेलै, भऽ गेलै। कहली की, हाँ। पाबनि तऽ कहलियै करवा चौथ, लेकिन बाबू के भिनसर से नहि देखै छी, कतऽ गेलखिन से? बाउ छलै तऽ आब कतऽ गेलै कतऽ नहि, अबिते होतै चाहे अंगने मे होतै। है, अंगना मे तऽ हम भरि दिन छियै, तऽ कहाँ छलखिन? तऽ हेतै दूरा दरवाजा आर पर अबिते होतै, लेकिन अबिते हथिन। हाँ। पता समय नहि। भऽ गेलै ने आबै वला, तऽ सुनू अबिते ने, ने होतै। हाँ। देखियौ ने, जाउ का बाबू के लाउ ने, खैथिन आर नहि आब। तऽ ठीक तऽ छै। खतम भऽ गेलै। ठीक छै, हम दूरा पर खोजै छी। ठीक छै। ठीक छै। देखियौ गो, देखियौ गो, जाउ। मार बाबू, कथी लए कानै छौ? कुछो होइ छ? बेटा रे बेटा। की भेल? तोर माय रहितौ, हाँ। आइ हमरो डगरा में मुंह देखतौ, आँय? डगरा में नहि मुंह देखै छै, चालन में मुंह देखलकै हन। हमरा तोरा माय के बड़ याद आबै छौ। मोरल छै तऽ मोरल में तोरा याद आबै छ, जिंदा रहे तऽ यादे नहि एला। हमरा मोरल में बजा याद दे आबै छै। बौआ, तो अपना माय के। अपना माय के भूत बनल छै तऽ भूत के बजा दिअ। बजा दे। मरि गेलै तऽ मोरल के केना हम बजाइए? हौ बाबू, कल्ला कानै छौ हो? गदाय। की भला? तोरा मम्मी के बड़ याद आबै छौ। तोरा माँ के के याद आबै छौ? हो बुढ़वा, उ तऽ छै स्वर्ग में, तऽ तू नीचा में की याद करै छौ? आ तू बूढ़ भऽ गेलो हन, आ तोरा बुढ़ारी में हमरा माय के याद आबै छौ? कथी लए याद आबै छौ? तोरा भौजी के देखलिए हन। हाँ। ताहि लए हमरो याद आबै कथी छै। देखलो भौजी के? डगरा में मुंह देखै छलै। ई बुढ़वा तैले डगरा में हमर तू तऽ- मुंह देखै छौ, तोहर दिमाग आर तऽ नहि सठिया गेल हन। हम तऽ डगरे लगै छै देखलिए सपना ने। देखैत रहै छै सपना। आहो चालन में मुंह देखै छलै भौजी भैया के, समझ गेलो कते ने? कहै छियै चालन में मुंह इएह देखै लए छै, कहै छियै, बुझबे बूढ़ नहि भऽ करै गेलो छै। ने, भसिया गेलो। हमरे देखे में दिक्कत भऽ गेलै की? हाँ। हैं? झूठे के तू जा खम खम टेंशन लै छौ। अरे बौआ, तोपरे कनिया कहीं ना आबे लगे हमरा के मुंह देख ले। देखो। हैं? पगला देखो। गेलो भौजी, तोहर बूढ़ मुंह में देख के की सठिया करता हो? हमर लोग की हेतै तोहर देख लेतै मुंह तऽ? देखते हो। हैं? हैं, हमर लोग जेता तोहर मुंह देखै ला? हाँ, तो नहीं लगता हो। हाँ। तू सब छोड़ा, चला घर खाय ला। सब पाबनि आर कऽ लेलकै, आ घर चला खाय ला। आ झूठे के तू बैठ के माय के याद लागे करै छै छौ, माय माइत ऊपर से भैंस नीचा गेलै हन चलि। बुढ़वा के माइत माइत हाँ भैंस भैया गेलै लऽ हन। के चला, उठवा। चल। चलो उठा। बाले बाल, हमरा कन्या के कहै छै मुंह देखै ले, देखो तऽ। बुढ़वा के बुढ़ारी में बुझै नहि छौ, दिमाग के नी भैंस गेलै। चला।